हो मेरे पिया गए परदेश, किया है वो तो टेलीफोन, कि उनकी याद सताती है, कि उनकी याद सताती है। गिदाय गिदाय कहले जाइ छी घास काटि कऽ लाबि लै छी। ई बारिश बुनी के समय में माल जाल के बड़ दिक्कत भऽ जाय घास भूस। आओ गै मियाँ गै, कतौ हम मुँहे भरे गिर पड़ब, मुँहे भरे गिर पड़ब। ओते ने हर जगह पिछड़ है ना, या कते थाल कादो है, कतौ घास नहि, कतौ घास कटिए हम, कतौ घास कटिए हमरा कुछो नहि फुराइत रहे। चारू बगल चिचिया बौआ गेली, लेकिन कतौ नहि घास हमरा देखायल। गिदा गिदा ई तऽ झोना लाल के ये जनेर के खेत या बथानी के दिया के दैया। हम झूठे के बौआइ छलियै या, किया नहीं हम एकरे में जनेर काटि लो नहीं, लेकिन बड खचरा है के एक नंबर के बखौका रार है, एक नंबर के पकड़ जे लेतै तऽ हमरा तेरहो करम बिता देतै, तेरहो करम। लेकिन पकड़तै तब ना, झूठो के हम डराइ छी। अखन बुझाइ कोई नहीं है के, कोई नहीं है, जाय दे हमरा। जब तक अयतै अयतै तब तक तऽ धाँइ देबर काटि कऽ हम निकलि जेबै, धाँइ देबर काटि कऽ। एगो चीज लेकिन मिस भऽ रहल है हमरा पास में, अभी गुटका जे सटल नहीं रहतै तऽ ओ खा कऽ तुरंते मिजाज बना कऽ हम धाँइ धाँइ के काटि लेतियै आ निकलि जैतियै। लेकिन गुटको उटको सटि जे जाइ है तऽ मन नहीं लगैत रहै है, मन नहीं लगैत रहै। गै मियाँ गै मियाँ, आइ तऽ मन तऽ लगतै जनेर काटऽमे, जनेर काटऽमे मन लगतै। के दैया के दैया देखै छियै कते रंग बिरंग के चीज केने है। जहिया जहिया एबै तहिया तहिया अहाँ सोचि कऽ बाईमे आ सबटा लऽ लऽ जेबै, सबटा लऽ लऽ जेबै। फिलहाल अखनी हमरा जनेर कटैके है, जनेर कटैके है। माय के my, गे दैया गे दैया कते सुन्दर है, बाप रौ बा। हाँ धाय धाय के हमरा काटऽ दे, काटऽ दे धाय धाय कऽ। हाँ गे दैया के दैया, बाप रो, आइ तऽ हमर माल जाल खा कऽ कहतै हँ हमरा लाबि कऽ देलक घास, लाबि कऽ देलक। कियाकि जब तक माल जाल के घास भूसा हरियरी नहि दै छियै तऽ दूधो नहि ठीकसँ दै है, से दूधो नहि ठीकसँ दै है के। धान धान काटऽ दे, बाप रो बा। आइ तऽ मन भरि कऽ देबै हम, कुट्टी काटि कऽ सानी लगा देबै, से कुट्टी कऽ सानी लगा देबै। आइ झुमका झुलनिया देह देह कर धनिया, ओहिना गेनिया के ना आ दिलवा दीहना राजा सब तीनिया के ना, दिलवा दीहना राजा सब तीनिया के ना। के my गे कते नीक लगे हे, धाय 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 एक बोझा काटि लै छी, एक बोझा। बाप बा, कहै छलियै हम कत्ता घास भूसा लऽ जाउ, कत्ता घास भूसा लऽ जाउ, नहि कहै बगलमे लैका नगरमे ढिंढोरा सेहा पर हम करै छलियै। बगलेमे खेती है आ से हम बौआइ छलियै एते एहने के गाँव मिला मिला एबै आ जखन जखन नहि रहतै तखन तखन काटि कऽ लऽ कऽ चलि जेबै, बस भऽ गेलै। बौआइके कोनो जरूरतो नहि है, से कोनो जरूरते नहि है बौआइके। जाइ छी के खेत देखै लए, जनेर सब यऽ से सब के चोरनिया सब के काटि लैए, बुझै छै कि खेते पर नहि आयत आ पकड़ा गेलै तऽ ओकरा हम छोड़बै हम कहाँ? चोरके तऽ हम अपने पकड़ैमे के खीरा छी। पहिले पहिले मूड बना लै छी आ तब जेबै, एकरा छोड़बै हम कहाँ? खाली धरा छै नहि, हम उठा उठा पटकलहुँ तऽ फेर कथी यऽ? ओ कतबै के खेतवला केहन यऽ सब पता चलतै। आरो तुरी की सरिया के अपन काटि रहल यऽ, एक बोझ तब के काटि लेलकै। एकरा तऽ हम की नहि बतेबै, हम एकरा एकरा तऽ हम की नहि बतेबै। झुमका में बिंदिया चूड़ी कंगन में हाय बगिया, तोरे दुआरे बाप केने छौ, तोरे दुआरे बाप केने छौ, तोरे दुआरे बाप केने छौ। के छी या? हमर खेत छियै ई। हम कुछ के है की? हैं हैं माल पोसने छै तऽ काटि छौ तऽ बाप कऽ लेने गे, रखले है देल हाय तू। एक मुट्ठी काटि ले तऽ की भऽ गेलै? ना उठा के पटक दे लोग तऽ पटकि दे की के नहि लिहाज नहि छै। तनिको लाज लिहाज छै कि नहि औरत से केना के बात कयल जाइ है हैं? कथी केना की मुँह नहि छलै हन कथी कोनो कहाँ के बात की रे दशा को दे कि वहाँ मैं एक अपन नंबर सगा छियै। बाप के विवाह करा देब गे हमरा अहाँ कथी कथी के करा ले? है कथी के कथी के दे कथी के या जनेर कटले तक कर ओ बेन दंड लेने छोड़ब ने हाथ दंड तो की बुझै आ, छियै एक मुट्ठी जनेर के दादा गिन गिन के छिटका छिटका के पाँच दऽ देबै। हजार से कम ले ले से मारबा कहै छी है तो। की कहै तो छी दिया गई हमर हाथ की कहै छी कोई दिया के दिया अहाँ के तऽ हम की ने कऽ देब हे हे की ने कऽ देब लाज किनको होय है हमरा कथी के लाज लाज हेतै ना होय किनको अहाँ के ने लाज कि हो मर्द जाए के मौगी के हाथ पकड़े है हां की ने कऽ देब अखन तक अगर हम चाहब त फंसा देबै हम। पेट में बच्चा पर तऽ कत जमै जाए घर जा के की बुझै छियै एहन बात बजल लाज किनको न लागे है कब जाए है खेत में की कर जाए एक मुट्ठी घास काट लेतै के बदले एहन बात हाँ हम त छाती के बात तोड़ देबै तऽ फटिया लिअ तऽ दोसर मौगी नै छी हम फटिया ले ने से दोसर मौगी नै छी फटिया ले फटिया ले इहाँ लग छोड़ दे फटिया ले ने फटिया ले ने ओकर फुटा कही कन तक लेकिन भगला अहाँ भागू हम कतऽ भागबै अहाँ छोड़ब कहाँ कोने होय है कनको लाज लिहाज नै होय है कि मौगी बाप मार के रे केना के बाप। बात कयल जाय है हैं की ने करो कथि करबै अंगरा अंगरा के बच्चे पटक के अथी करबै की बुझै छी बन हो गन्ना गई की बुझै छी एक रति घास काटले जनेर काटले तै के बदले में एहन एक बात रत्ती? एहन बात हम त नै हम त छोड़बै नै छोड़बै नै अखन त अपन ससुर के हम बजबै छी बजा लिअ ने की हमर ससुर कऽ लेता की हाल करे है देखते बजा लिअ। से देखते ससुरो जी के बच्चे गोटोट गैप देने छोड़ब ने हमरा ससुर के बजा लिअ ने। उठा के पटक देते हैं अच्छा अच्छा सो देख मसाला पीस देबै हम सीधे काटि देबै सीधे इहाँ में काटि के से हमहूँ देखै छियै अगर दिया के दिया यहाँ मार देबा एहन ने घास की काटि ले, हमरा कहि दे बात से हम नहि सुनती बाप तब रे ना बाप। उठा के पटक देतै उठा के अखन तऽ हम देखबै छियै बजाउ जकरा हाँ। बजबै किया से बजेबे करबै ना हेलो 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 बाबूजी आ कनिया के बात कहलियै कि हमरा साथे बहुत गलत भेलै गलत भेलै हाँ, की गलत की गलत हमरा खेती में उठा के पटक देलक उठा के बजार देलकै हाँ, के नहीं से अहाँके उठा के बजार देलकै के झोना लाल अरे तोरी भाई तू अहाँके उठा के बजार देला हाँ ओ छा कहीं मजाल से कथी ने कनी हम कथी छियै खेलौड़िया जे हमरा उठा के बजार देतै आ हाथ पकड़ के मचोड़ मचोड़ के हमरा जनेर में लऽ जाइ छल अहाँ फोन राखू हम आबै छियै तकर बाद ओकरा हम देखा लै अच्छा ठीक छै जल्दी आबथुन जल्दी छी आबथुन पकड़ के राखब हाँ पकड़ के राखै छियै आबथुन ठीक छै ठीक आब आबै है कतऽ गेलै बजर खसुआ रे मरकी वाला टुनकी वाला कर फुट्टा बाप चोदा कतऽ गेलै तोरा बाप के खा लो गेलै कतऽ ई गेलै कतऽ आ ना हिम्मत हो तऽ या ना आवे हमर ससुर आ ना हिम्मत हो तऽ देखै छी आब तोरा केना पटकै छै उठा के केना मारै छी आ ना कनी हमहूँ देखियौ कते हिम्मत हो कतऽ गेलै कोन बा गाय मिया गए जनेर में हमरा बजबे सिस्कारी मार का मैं के माय हे भगवान के निर्लज बेला जाय के दैया के दैया हम मन त करे है के उठा के कपार पर मारू हम कपार पर आह, बाप रे गे बाबा बा गे कत के मुंह देबे खावा लाग हमरा ई नहीं छोड़ नहीं छोड़ रे बाप रे बाजार खसतो लखबा धोले तो कोही पड़ जेतो हमरा जरे एहन बद के दया के दया आब दही कनी हमरा ससुर के आब दही तब देखिन की करे हो से आब दही तोरा हम कोरी फुटा दो लखबा धरा दो तुन की चुमा तोरा में लफड़ा धरा देबो हमरा? भेजा में दऽ देबो तोरा गे हम चुमा तोरा। हमरा के चुमा लपौ ना है की ने की ने बंदूक में गोली आज खेलेंगे सरवा से साथे हो सुन की बात बुझ बात बुझ ले बताइर दबो यहाँ हमरा पुतहु के तू बाबू जी मार देथुन जनेर क्या कतल हाँ वो तो बिना जनेर क्या कतल बाबू जी मार देथुन जनेर क्या कतल पूरे जनेर क्या कतल पूरे किया तऽ हम के छोड़ ले सरवा मार देथुन छोड़ ले मार देथुन एक मुट्ठी जनेर काटतो तै खा हम पुतहु के उठा के उठा के बजार बे उठा के बजार उठा के बजार बे आय तोरे मजाल तोर जनेर छू लगे लगे छे तोहर अरे भले तोरे हो लेकिन एक मुट्ठी जनेरे काट लगो तो तू उठा के बजा तऽ एक दिन जनेर के कीमत छै 5000। और की तोरा लगाव नहि छौ। भरि पाँच दऽ के चुमा ले लेला। बाप रे बाप, छी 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 छी, बाप रे, ई बात हम कोना कहियै, कोना ई बात हम जवाब दिए? चोरी धंधा छै ने पुतोह के, चोरी धंधा छै ने। सोझे केस फौजदारी कर देबौ। केस आलू फौजदारी कर देबौ, धोर धोर बिकवा देबौ रे। तोरा धोर तऽ धोर जिंदगी बिकवा मे देबौ। बिकबौ, जे करबा से कऽ ले, कलिया तोड़ देबौ अथे। हमरा तोर हमरा की ए, छोड़ा। हे छोड़ा, भसका देबौ। तोरो भसका देबौ। पर पंचायती बैठा देबौ। पंचायती आलुआ हमर करे तऽ पंचायती वाला बात करे के बात। तऽ तू हमरा पुतोह कोना कर ले? एतनी अकेलो की ने कर दियौ? हाँ, जगह की एतनी न कर की ने? बाबूजी भागल चल दो ना। चलो, की ने कर दियौ? चल। हे, पहिले दंड के अथी कर, फैसला पहिले। मार आय। 10,000 बेट फेन 5000 से कम नहि लेबौ। पाँती पाँती दागि देबौ तो। नहीं, हम तो आप बैसलियो तऽ फेन कथी ले? कथी पैसे ला? पंचायती बैसेबो। बैसा लिया जो। चलो तो। नहि देबी तू? चलो तो। तू नहि देबी रे? ठीक छै, तू दो। बड़ा बेचित्र आदमी छै रे, बड़ा बेचित्र आदमी छै। बेरी बेरी अथी केने छै तू हमरा बात करैया। चलू। जनेर कटल तो पुतौ तोरे गैर फाड़बौ से छोड़बौ नहि, से कहि दै छियौ। तू बुझै छै छोड़ि देलक से? छोड़बौ नहि तोरा। तू कते मोन बढ़ा ले पुतौ के, मैं छोड़बौ नहि तोरा। नहि हम गैर फाड़ि के देखा देलहुँ तऽ फेर कथी ले?